श्री श्री 108 श्री कसाई मुखिया पधार रहे हैं। कसाई मुखिया जिंदाबाद। कसाई मुखिया जिंदा। जब तक सूरज चांद रहेगा कसाई मुखिया बदनाम रहेगा। हे, चुप चुप सुन तो बता। एना किया करे जाइ छौ रे रौ, एना किया करे जाइ छौ रे? तखन नहि छै मुखिया जी कते गंदा से। कसाई मुखिया जिंदाबाद। कसाई मुखिया जिंदाबाद। भाई, तू सब जते बड़ाई करबह ने, हमरा लेल कमे पड़ि जेतौ। भाई देखी, जाबत तक चुनाव चलै छै, छीना छपकी बंद कऽ दही, चोरी चपकी बंद कऽ दही आ लाइन मारनाइ तऽ बंद कहिए टा दियै, बंद भऽ जेबाक चाही। मुखिया जी, जहिया से चुनाव शुरू भेलै तहिया से हम सबके माय बहिन समझऽ लगलियै। चुप! सब जगह तोरे आदत खराब छौ। भरि चुनाव चिन्ह जाबत चलै छै ताब अपना पर नियंत्रण राख, कंट्रोल राख। खुलास ना, एहि बेर चुनाव में हमरा खिलाफ के सब ठाढ़ भऽ रहल है, कनि हमहूँ तऽ बुझियै। एहि बेर तऽ अहाँके खिलाफ ठाढ़ होइके ककरो हिम्मत नहि भेलै, मुदा मुदा मतलब की रौ? पूरा बात कह ने, आधा कहि कऽ नहि छोड़, पूरा कह। चिलम के पुत्र नहि यऽ, सबसँ छोटका पुत्र चौगना पासवान, एहि बेर हमरा ई फील आबि रहल यऽ जे ओ अहाँके विपक्ष मे ठाढ़ भऽ सकैए। वएह चौगना रौ जकर चक्कर 176 नंबर वार्ड नंबर के बहु संगे चलैत रहै? एतबे ने, दुनू मिल के बियाहो कऽ लेलकै आ दू दू वार्ड के सदस्य बनि गेलै। हँ, वएह वएह अहाँके विपक्ष मे ठाढ़ होइके लेल सोचि रहल यऽ, सएह हम अहाँके चेता रहल छी। तोरा बुझा रहल छौ जे सुधीर रतौली एहन भारी पंचायत ओकरा सब ओतऽ सम्हारतै? सुधीर रतौली पंचायत सम्हारैके लेल हमरा सबके खाँटी मर्द हेबाक चाही। चारि चारि गो घरवाली के सम्हारि रहल ये, पंचायत कोन खेत के मूली छियै रौ? तैयो देखबै, ओ चौगना अहाँके खिलाफ एहि बेर चुनाव मे ठाढ़ हेबे करत। मानि ले, यदि हमरा खिलाफ चुनाव लड़बे करतै, तोरा बुझा रहल छौ जे हमरा संगे खाँटी मर्द के हरा देतै जे चारि चारि गो घरवाली के सम्हारि रहल ये? आसान होइ कि तू चारि चारि गो सुपर हॉट कन्या के सम्हारना? तऽ बुझलियै, पर हमरा एहि बेर इएह बुझा रहल यऽ जे वएह जीतत। अच्छा, ई कह, पिछला बेरक चुनाव हम कते वोट से हारल रहियै? पिछला बेर के चुनाव में तऽ अहाँ 500 वोट से हारल रहियै। तैयो सुधे रतौली एहन भारी पंचायत के मुखिया हमही छियै एखन। काउंटिंग करे वाला घर वाली के अहाँ लए कऽ भगै के हल्ला तऽ पहिलेये कए देने रहियै, तही दुआरे ओ अनाप शनाप वोट गिन कऽ अहाँके 1000 वोट से जिता देलक। जे कि अहाँ 500 वोट से हारे के स्थिति में छलियै। 10 साल से अहाँ मुखिया में छियै, 10 साल में एते रास फंड एलै हँ, पर अहाँ कोनो भी फंड से पंचायत के विकास केलियै हँ नहि। खाली ओहि फंड से अहाँ अपन बहु आओर साइड के विकास करै छियै। प्लस ना से नहि कही, अपन सबके दारू गांजा के खर्चा होइ छै से इएह उठबै छथिन। से बात तऽ मानै छियै हम, ई बात तऽ छै। हिनका एहन चरसी मुखिया के खिलाफ ठाढ़ होय के हिम्मत ककरा हेतै सुधे रतौली पंचायत में? मुदा ओ सार तऽ हमरा खिलाफ चुनाव लड़ै के डिसाइड कऽ लेने छौ। आब तोरा दुनू के की करबाक छौ से तो दुनू गोटा बढ़िआँ जकाँ बुझै छी। प्लान तऽ पूरा तैयार यऽ। एहि प्लान के पूरा व्याख्या कर। नॉमिनेशन दिन हम चौना के कहबै, चल रो, तोरा लेल मुखिया जी गाड़ी भेजलखुन हँ, एहि गाड़ी पर जाके नॉमिनेशन करबै लए चल। ओकरा सब कोई गाड़ी पर बैसा कऽ लए जायब अजरकबे पर आ ओ पुल पर से झरका देबै गाड़ी के आ सार सब इनकाउंटर कए कऽ मारि देबै ओतै। काज सम्हरि के करियह। पिछला बेर तोही दुनू गेल रही काउंटर करै लए, कहने रहियो मुसना बेटा के गोली ब्रेन पर मारियो, तू मारि देलही पोल पर। सार अपन अपाहिज बनि कऽ घर मे बैसल छै, ओकरा बहु आ सारि के पेट हमरे भरऽ पड़ैया। टेंशन नहि लिअ एहि बेर मुखिया जी, एहि बेर हमसब निशाना सार के माथ पर लगा कऽ मारबै, एहि बेर बचऽ नहि देबै। एहि बेर यदि बचलो आ ओकरा घरवाली के सारि के पेट हमरा भरऽ पड़ल तऽ सार तोरा दुनू टा के गोली मारि कऽ अपाहिज कऽ देबौ आ तोरे दुनू के पेट भरबौ। प्रणाम मुखिया जी, प्रणाम। नारा। कसाई मुखिया जिंदाबाद। कसाई मुखिया जिंदाबाद। कसाई मुखिया जिंदाबाद। मुखिया जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। एहि बेर तऽ अहाँके बुझले यऽ जे मिथिलामे चुनावके घोषणा भऽ गेल छै। हाँ मुखिया जी, हमरा पता चलल हँ। अच्छा अच्छा, कनि आगू आउ ने घुसिक कऽ। देखियौ, 84 लाख जोनीमे भटकलाके बाद मतदान करैके मौका भेटै छै, ताहि दुआरे वोट जरूर दियौ। देखियौ, चिपरी चाप हमर चुनाव चिन्ह छी, एहिपर वोट दऽ देबै। हाँ, सब बेर अहीं के वोट दै छी मुखिया जी। एते भारी पंचायत में हिनका जकाँ 58 इंच के सीना वाला मर्द अहाँके नहि ने भेटत। पिछलो बेर अहाँ हमरे वोट दै वला रहू, लेकिन वोट दऽ देलियै खिखरा बहू के, से किया? वोट तऽ गेलहुँ हम अहीं के दै लए, लेकिन चिपरी छाप के नीचा मे लिपस्टिक छाप रहे तऽ ओहि पर वोट दए देलियै। आरो तोरी के से एहि बेर ई गलती नहि हेबाक चाही, से कान खोलि कऽ सुनि लिअ। एहि बेर ओ गलती नहि करब, नहि तऽ हिनकर नामे टा कसाई नहि छियै। हँ चुप पागल, नहि तऽ जाओ, आ जाओ, जाओ जाओ, आ जाओ। की रौ चौना, की हाल समाचार छै? ठीक छौ ने? और तऽ ठीके छै, अहाँ अपन सोचि लिअ। रौ माय, एना किया अखंड पागल जकाँ बात करै छौ रौ? अहाँ मुँह सम्हारि कऽ बात करू, हम अखंड छी कि अहाँ खंडित हैब से सोचि लिअ। मुखिया जी, एखने अहाँ आदेश दिअ, ई चौहना के चौहा के मारि देबै। मखना फुलेस ना, मुँह सम्हारि कऽ बात कर, कियाकि एहि बेर हमहूँ मुखिया चुनावमे खड़ा भऽ रहल छी। जीतलाके बाद तोरे दुनूके सबसँ पहिने इनकाउंटर करबो। अरे बाह, अगर तू दुनू हाँसू छाप पर हमरा वोट दै छह तऽ हम अपना लग नौकर लऽ रखबो और एतऽसँ डबल सैलरी। हे सार चौगना, हमर नामे टा कसाई नहि छी। हँ, हमर छापेटा हाँसू नहि छियै, हम गर्दनो पर हाँसू चला दै छियै। हँ अच्छा चल, चुनाव लड़ैके लेल 23 साल उमर चाही, तोहर तो 13, तू घंटा लड़बी चुनाव? फर्जी सर्टिफिकेट 20 रुपैआमे 13 के 23 कए देलकै आ नॉमिनेशन सेहो करा लेलियै। सुन प्रश्न, एकरा मारि कऽ एकरा लाश के पत्थर में बान्हि कऽ थली पोखरि में फेंक दिहन, ककरो खानो कान खबर नहि लगबाक चाही। ई की फुसुर फुसुर कए रहल छियै? हम पहिनहिए थानामे जाकऽ रिपोर्ट लिखवा देने छियै, कसाई ठाकुरके खिलाफ खड़ा भऽ रहलहुँ हँ। अगर हमरा किछु होइए तऽ ओकर जिम्मेवार कसाई ठाकुर। पुलिसोवलाके अनने छियै अपन प्रोटेक्शनके लेल। आरो कोइ एते बड़का हेडेक तऽ हमरा बहुत साइडके नहि यऽ जते बड़का हेडेक एकर यऽ। ई तऽ हिम्मत कए देलक हमरा खिलाफ लड़ैके। पंचायत के एहन कसाई मुखिया के जरूरत नहि छै, हमरा एहन समझदार मुखिया के जरूरत छै। आबि जायब मैदान मे। अच्छा चल, चुनाव लड़ैके लेल उमर चाही 13, वएह चौना रह। बेटी सरकारी एते समझा कऽ कहने रहियौ जे मुसना बेटाके गोली ब्रेन पर मारियौ, तू दुनू की केली तऽ गोली ओकरा पोन पर मारि देली सारा भाई। वोट तऽ अहीँके दै लए गेल रहौं, लेकिन चिपरी छापके नीचाँमे लिपस्टिक छाप छै। वएह चौहना ने रौ, जकर चकर 176 नंबर के घरवाली संगे चलै छै। मन तू है तू बस दिखे और रटू नाम।